हार्डवर्क आओर स्ट्रैटेजी आओर कॉन्फिडेन्स बहुत बड़ा फैक्टर होइ छै। कैलाकि जखन अहाँके टेस्ट दैत रहै छै, तऽ कहियो कम मार्क्स अबै छै, कहियो ज्यादा मार्क्स अबै छै, तऽ ओ ओ फेजमे अहाँके कॉन्फिडेन्स देबऽवला एगो रहऽके चाही। तऽ सुमित सर आओर बाँकी टीचर सब बहुत सपोर्टिव रहलखिन, एहि दुआरे अच्छा भेलै। मिथिलामे रहि कऽ अगर अहाँ ओमेगामे नहि एलहुँ आ आईआईटी, इंजीनियरिंग आओर मेडिकलके तैयारी कऽ रहल छी, तऽ ई अहाँ गड़बड़ कऽ रहल छी। एतऽ रहि कऽ सबसँ बढ़िआँ मिथिलामे इएह एगो इंस्टीट्यूट अइ, ओमेगा स्टडी सेन्टर, जे बढ़िआँ रिजल्ट दऽ रहल अइ। जरूरी नहि छै जे हर बच्चा 17-18 घण्टा पढ़तै। जतेक पढ़ऽके चाही, ततेक इफेक्टिवली पढ़ऽके चाही। हर बच्चा रगड़ैत रहै छै, ओहिसँ किछु नहि होइ छै। 16-17 घण्टा पढ़ि लै छै, लेकिन इफेक्टिवली जे आ सब सब्जेक्टके इक्वल समय देबऽके चाही आ इफेक्टिवली एकदम फोकस भऽ कऽ पढ़ाइ करऽके चाही। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगामे जे ओमेगा सेंटर छै, ओमेगा स्टडी सेंटर, ताहिमे छी आओर एतुका जे टीचर्स सब छथि, जे एतुका ऑर्गेनाइजर छथि, से सब बीड़ा उठेने छथि जे मिथिलाके बच्चाके मेडिकल आओर आईआईटी करवाइएके मानबै आओर ओतऽ पठाइएके मानबै। आओर तहिना जे काल्हि रिजल्ट निकललैए जी मेन्सके फेज वनके 2023के, ताहिमे का जे स्टूडेंट सब पास केलथि हँ, से सब एतऽ छथि, हुनकर सबके गार्जियन सब सेहो छथि। कनि बात करब आओर जानब जे केहन लागि रहल छनि। सबसँ बड़का बात, कतऽसँ छी? दरभंगा, दरभंगा से। केहन लागि रहल छै? बच्चा आईआईटी निकालके तऽ कतेक नीक लागि? अपार हर्ष भऽ रहल छै आ बहुत हम मिथिलाके सभी आदमीके हम अपन सन्देश दै लए चाहै छी कि अहाँ अपन बच्चाके कोनो नीक संस्था अगर चाहै छी, तऽ आँखि मुनिके अहाँ ई ओमेगा सेन्टरमे अहाँ दियौ आओर एहिसँ उत्तम अहाँके माहौल कतहु नहि भेटत। कतेक स्टडी सेंटरके कतेक रोल रहलै, कतेक भूमिका? अहाँके बच्चा जाय निकललथि हँ, पास आउट केलथि हँ, तऽ ओहिमे कतेक भूमिका हुनकर रहलै? 100%, 100%, 100%। ठीकसँ गाइडेंस भेट रहल छै? बिल्कुल। टीचर सबके रोल कतेक जी, जी। रहलै? एकदम पूराके पूरा, पूर्ण रूपेण। केहन लागि रहल है आईआईटी क्लियर कऽ कऽ? अच्छा लग रहा है बहुत। एक्सपेक्टेड नहीं था, लेकिन आ गया उतना रिजल्ट तो अच्छा लग रहा है। जे स्टूडेंट सब तैयारी कऽ रहल छथिन, हुनका सबके की कहऽ चाहबनि? कतेक घंटा पढ़ऽ पड़तै? एकटा मिथ सब इहो छै कि 16 घंटा, 17 घंटा। कतेक घंटा पढ़ै छलियै अहाँ डेली रूटीन? घंटा से फ़र्क नहीं पड़ता है, मतलब कितना टाइम ध्यान से पढ़े, उससे फ़र्क पड़ता है। इसलिए मतलब ध्यान से पढ़ना ज़्यादा ज़रूरी है, मतलब हार्ड वर्क से ज़्यादा ज़रूरी स्मार्ट वर्क है, हम यही कहना चाहेंगे। की नाम भेलै? सुन्दर सा। केहन लागि रहल है? बेटा आईआईटी क्लियर केलखिन तऽ बहुत केहन? बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। इंस्टीट्यूटके कतेक रोल रहलै आ कतेक भूमिका हुनकर एहिमे? दुनू चीजमे हुनकर बहुत रोल रहलै। टीचर सुमितो सब सुमितो जी के बहुत बढ़िआँ रोल रहलनि हुनकर आओर वएह कारण से यहाँके टीचरोके ओहिमे आके सब बहुत मतलब कोऑपरेट करै छथिन। जे सोच हिनकर सबके छनि, ओमेगा इंस्टीट्यूटके छै, जे एतुक्का बच्चा सबके आईआईटी भेजबाक छै, मेडिकल भेजबाक छै, तऽ ताहिमे ई सब कतेक सफल भऽ रहल छथिन आओर अहाँ सबके एज अ गार्जियन कतेक लागि रहल अइ कि इंस्टीट्यूट सफल भऽ रहल छै एहि चीज? नहि, बहुत ज्यादा सफल भऽ रहल छै। काज कऽ रहल छै। बहुत बढ़िआँ। आओर अहाँके बेटा जे क्लियर केलथि हँ, तऽ अहाँके मोन कतेक प्रसन्न छै? बहुत प्रसन्न है। प्रसन्न छै पूरा। अहाँके की नाम भेलै? अमर कुमार। कुमार। कै सालसँ प्रिपरेशन कऽ रहल छी? 2 साल अपियरिंग में, अभी ड्रॉप में थ्री साल। तऽ केहन लागि रहल अइ? क्लियर केलाके बाद केहन लागि रहल अइ आओर इंस्टीट्यूटके कतेक रोल रहलै आओर अहाँ केना प्रिपरेशन केलियै? जे बच्चा सब एखन प्रिपेयर कऽ रहल छथि, हुनका सबके की कहऽ चाहबै? हम अपने रिजल्ट से बहुत खुश हैं। इनके पीछे मेरे पेरेंट्स और ओमेगा फैमिली का पूरा सहयोग है। की नाम भेल अहाँके? हमर नाम लवप्रीत आनन्द भेलै। आनन्द, तऽ केहन लागि रहल छै? सबसँ पहिले तऽ ई पूछब कि एतेक बड़का एकटा एग्जाम क्लियर कऽ कऽ केहन लागि रहल छै? कोनो बच्चाके ई एग्जाम क्लियर केलाके बाद सबसँ बढ़िआँ तऽ मोन लागै छै। हमरो बहुत आनन्द भऽ रहल अइ दिलसँ। केना, कतेक कतेक घण्टा पढ़ै छलियै? लोक जे ई कहै छै कि एते एते घण्टा पढ़ऽ पड़तै, से कतेक घण्टा पढ़ै छलियै आओर एहि इंस्टीट्यूटके कतेक रोल रहलै अहाँके पढ़ाइमे? क्लियर केलियै, ताहिमे कतेक टीचर सबसँ गाइडेंस भेटलै? कतेक अप्रिशिएट कयल गेल कोनो छोट छोट चीजपर? की रहलै, इंस्टीट्यूटके की रोल? पहिले तऽ हम इंस्टीट्यूटके रोलके बारेमे कहै छी अहाँके कि बच्चाके बस धैर्य राखऽके चाही आ इंस्टीट्यूटपर भरोसा राखऽके चाही। बाँकी पढ़ाइ सब बच्चा करै छै, लेकिन एतऽके जे सर सब छथिन, हमर मैनेजिंग डायरेक्टर सर श्री सुमित सर छथिन, डायरेक्टर सर छथिन सुमन ठाकुर सर छथिन, बाँकी फैकल्टी मेम्बर सब जे छथिन, ओ बहुत सहयोगी छथिन। अहाँ जेना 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 बच्चा अपना सहयोग टीचरके प्रति दिखाबै छै, टीचरो अपन सहयोग बच्चा सबके दिखाबै छथिन, लेकिन बच्चाके आगाँ बढ़िकऽ बात करऽके रहै छै। बच्चा डरि जाइ छै, ओतऽ ओतहि ओकर गड़बड़ा जाइ छै। मतलब जे अहाँके अगर दिक्कत अइ, तऽ अहाँ खुलि कऽ पुछियौ, फ्रैंकली टीचरसँ फ्रैंक होइयौ आओर एतऽ टीचरके पूरा सहयोग भेटलैए। हँ। आओर स्टूडेंट सबके की कहऽ चाहै छियै, जे आब प्रिपरेशन कऽ रहल छथि या करऽके इच्छुक छथि, तिनका सबके की कहऽ चाहै छियनि? ई इंस्टीट्यूटमे एनाइ से एडवाइस या फेर आओर की कऽ सकैत छथि जाहिसँ आईआईटी तक पहुँच सकै? मिथिलामे रहि कऽ अगर अहाँ ओमेगामे नहि एलहुँ आ आईआईटी, इंजीनियरिंग आओर मेडिकलके तैयारी कऽ रहल छी, तऽ यहाँ गड़बड़ कऽ रहल छी। एतऽ रहि कऽ सबसँ बढ़िआँ मिथिलामे इएह एगो इंस्टीट्यूट अइ, ओमेगा स्टडी सेंटर, जे बढ़िआँ रिजल्ट दऽ रहल अइ। आओर बच्चा सबके की करबाक चाही? पूरा 24 घण्टामे कतेक घण्टा पढ़बाक चाही, की की करबाक चाही से? आओर ओ 17-18 घण्टावला जे एकटा लाइन छै, से सही छै या फेर नहि, एतेक घण्टा पढ़नाइ जरूरी नहि छै, स्मार्ट स्टडी केनाइ जरूरी छै? जरूरी नहि छै जे हर बच्चा 17-18 घण्टा पढ़तै। जतेक पढ़ऽके चाही, ततेक इफेक्टिवली पढ़ऽके चाही। हर बच्चा रगड़ैत रहै छै, ओहिसँ किछु नहि होइ छै। 16-17 घण्टा पढ़ि लै छै, लेकिन इफेक्टिवली जे आ सब सब्जेक्टके इक्वल समय देबऽके चाही आ इफेक्टिवली एकदम फोकस भऽ कऽ पढ़ाइ करऽके चाही। ई की छै, मने कोनो एहन छै जे आईआईटी मे जाइ लए कोनो एहन सब्जेक्ट जे अहाँके बिल्कुल स्ट्रांग रहबाक चाही, या फेर एहन किछु छै या मीडियोकर स्टूडेंटो सब जा सकै छै? मीडियोकर स्टूडेंट जा सकै छै, बस ओ रेगुलर, ओ कंसिस्टेंट रहऽके चाही ओ बच्चा। एहन किछु नहि छै। हर बच्चाके अपन अपन सब्जेक्ट रहै छै जे मजबूत रहै छै। कोनो कोनो बच्चाके फिजिक्स मजबूत रहै छै, कोनो मैथ मजबूत रहै छै, कोनो केमिस्ट्री मजबूत रहै छै। मतलब मेन छै कंसिस्टेंसी रहबाक। कंसिस्टेंसी मेन रहबाके चाही। की नाम भेल अहाँके? मुस्कान छै। केहन लागि रहल छै एग्जाम क्लियर कऽ कऽ? बहुत अच्छा लागै छै। बहुत अच्छा लागै छै। तऽ कते दिनसँ प्रिपरेशन कऽ रहल छलियै आओर ई ई जे इंस्टीट्यूट छै, तकर की रोल छै अहाँके पूरा प्रिपरेशनमे? आओर आइ जे एग्जाम क्लियर कऽ लेलियै, तते पूरा ड्यूरेशनमे कतेक अहाँके सपोर्ट भेटल? 2 सालसँ हम प्रिपरेशन कऽ रहल छियै, लेकिन एखन ड्रॉप ईयर चलि रहल छलै। टाइम कम मिललै, कैलाकि दिसम्बरमे निकललै कि मतलब कि 40 दिनके बाद अहाँके एग्जाम होबऽवला छै, तऽ टेंशन भऽ गेल छलै बहुत ज्यादा। लेकिन सर सब बहुत सपोर्टिव छलखिन। एहि दुआरे अच्छा हार्डवर्क आओर स्ट्रैटेजी आओर कॉन्फिडेंस बहुत बड़ा फैक्टर होइ छै, कैलाकि जखन अहाँके टेस्ट दैत रहै छै, तऽ कहियो कम मार्क्स अबै छै, कहियो ज्यादा मार्क्स अबै छै, तऽ ओ फेजमे अहाँके कॉन्फिडेंस देबऽवला कोइ रहऽके चाही। तऽ सुमित सर आओर बाँकी टीचर सब बहुत सपोर्टिव रहलखिन, एहि दुआरे अच्छा भेलै। अच्छा, एकटा चीज आओर, एज अ लड़की कखनो ई फेस करऽ पड़लै जे लड़की छै, एते की हेतै, मतलब इंजीनियरिंग आईआईटी कऽ कऽ या फेर मेडिकल कऽ कऽ ई एते जरूरत नहि छै, या मतलब कहै छै कि सोसाइटीमे लड़की पर ज्यादा प्रेशर रहै छै, तऽ एहन किछु फील केलियै? नहि, एहन मतलब पेरेंट्स हमरा सबके बहुत सपोर्टिव छलखिन, तो ऐसा इन्वायरमेंट नहीं हुआ। मतलब पूरा पेरेंट्सके सपोर्ट छलै आओर टीचरके सपोर्ट शायद तक छियै? जी। आओर अगर कोनो डाउट होइ छलै, तऽ क्लास सबमे क्लियर कयल जाइ छलै बाय टीचर? आओर कतेक सपोर्ट हुनका सबके डेली केना, मतलब अगर कोनो स्टूडेंट आब आबऽ चाहि रहल छथि या न्यूली एहिमे सोचि रहल छथि कि आब हम प्रिपरेशन करब आईआईटी के या मेडिकलके, तऽ कतेक अहाँ की कहऽ चाहै छी हुनका सब लए, की एहन राय देबऽ चाही? बिल्कुल आबऽके चाही, कैलाकि क्वेश्चन भेनाइ बहुत बड़ा प्रॉब्लम छै। क्वेश्चन सॉल्व होबऽके चाही, तऽ टीचर सब बहुत सपोर्टिव छलखिन। जे भी क्वेश्चन हो, सब डायरेक्टली पूछि लेबऽके चाही। फ्रैंकली ओहिमे पूछबाक हाँ, चाही। हाँ, मतलब पूछि। लाज शरम छोड़ि कऽ पढ़ाइ करबाक। लाजके कोनो बाते नहि छै। मतलब क्वेश्चन सॉल्विंग छै, तऽ प्रिपरेशन करऽ एलियै तऽ अहाँके क्वेश्चन आओर एकदम ट्रांसपेरेंसी होबऽके चाही टीचर आओर स्टूडेंटके बीचमे। कोई प्रॉब्लम नहीं आ सकती। कते आवर पढ़ै छलियै पर डे? घंटे की बात ही नहीं है, मतलब कि इफेक्टिव होना चाहिए। तैयो कहै छै लोक कि एते घंटा, तऽ अहाँ कते घंटा पढ़ै छलियै, हम से पूछऽ चाहब। 8 आवर्स डेली। 8 घंटा daily? हाँ, मतलब कि एग्जाम के आसपास ज़्यादा हो गया था। ओ बढ़ि जाइ छै, ओ तऽ छैहे। कंसिस्टेंसी मेन मैटर छै, बाकी सब चीज चलैत रहै छै। अहाँके की नाम भेल? अपूर्वा। अपूर्वा, केहन लागि रहल है एग्जाम क्लियर? अच्छा लग रहा है। कतऽ, दरभंगेमे रहै छी? हाँ। इंस्टीट्यूटके कते रोल रहलै आओर की मतलब आगू की सोचि रहल छियै? आगू कोनो एहन छै या जे स्टूडेंट आब आबि रहल छथि, हुनका सबके की कहऽ चाहब? इंस्टीट्यूट का बहुत बड़ा रोल रहा है मेरे रिज़ल्ट में और बस इतना ही कहना चाहेंगे कि बहुत अच्छा बच्चों को एडमिशन लेना चाहिए यहाँ पे।